शांत नहीं रहो। कपार बात ने तोरा ढील फड़तो। एते नहीं तमसाओ। ए दाइ, जल्दी हाथ धो, हाथ धो जल्दी अहाँ। रे बाप, ई तऽ हमरा हद कऽ देलक, हद कऽ देलक। जाय पूछ। नहीं मारियो, मारियो। चल, चल। ढील तक में भौजी सा। ढील तोरा हम तक चल। नहीं। ना। मारबे। सोझे झोटा में की देखो? सुनू। मटिया के लेबा झोटा में उझाल के आ सोझे धंधोरा मारि देबो। देखलिए, सुनलिए, सुनलिए ना? दाइ, दाइ। भौजी, हम नहीं जा, नहीं जा तो मर्दवा हमर झूठा रहो नहीं जा तो नहीं जेबे हम। अच्छा, हम सब जानी। चल। सुनियो, सुन सुन, हाथ छोड़ू, हाथ है छोड़ू। की कहै छी अहाँ? हाथ छोड़ू ने पहिले। बाजू ना, हमर परिवार है, हम अहाँ पकड़ हे भगवान, तऽ अहाँ झोटा में आगि किया लगेबै? आगि लगा देबै एहि दुआरे, नहि झोटा रहतै नहि ढील फड़तै। सुनलिए? आ नहि ई मौगी एम्हर से एम्हर। नहीं नहीं, ऐसा काम नहीं करबै, झोटा में आग नहीं लगेबै। बहुत सा दवाई मिले है, दवाई लगा के ढील उपट जेतै। अरे दवाई कते लगैये? दवाई एक बार लगेबो के लिए तऽ एकरा इन्फेक्शन भऽ गेलै, या या चकेता सब भऽ गेलै, ताहि दुआरे एकरा दवाई नहि लगबै छियै। अब चाहै छियै हम बैस कऽ आ अपने से गोट गोट के बिछ देबै हम ढील आओर लीक। बुझियौ, अहाँके घरवाला कहै अहाँ छै ताकि देबै? ढील ताकि देबै। तब किया जेबै ससुर भैंसुर ला हम? तब अहाँ तकबै तऽ तें नहि कहै छै, चल। आब ससुर चल। भैंसुर लग नहि जाय, ढील कहै नहि। नहीं जेबै। कते लाज के बात है। नहीं जेबै भौजी, नहीं जेबै। आँय? अब तक तऽ हम किया जेबै केकरो लग? सएह। आब तऽ अहूँ लग नहि आयब, हमर घरवाला ढील ढील तकतै तऽ। हाँ, चल चल। नहि, हमरा तऽ भेट अरे जे जे देवता जे है लड़ू में खुश रहे, उहे लड़ू चढ़ा। दाइ के लेके एबै घुमाबै ला नहि। अब तो दोबारा हम कपड़े नहीं देंगे, जाइए आप, जाइए। एहन किया कहै छै? हमर नहीं हरे यौ। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै सब्सक्राइबर बाबू? की देखै छियै यौ? आँय, देखियौ तऽ एहनो मौगी होइके चाही जे ने ससुर बुझतै ने भैंसुर बुझतै आ ककरो लग बैठ के अपन ढील तकबै लगतै आ ढील तकबै खातिर देखियौ नहीं रात तक भागि गेलै। आ बुझियौ तऽ एहन होइके चाही? एहन किनो नहि होइके चाही। अरे कम से कम लाजो लिहाज करू। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई केलक हन तेहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। ससुर भैंसुरके लाज लिहाज करब। चलू, चल।